चलू आ जाके सब बात ओहि लड़का के कहि दियौ। या तऽ अहाँके काल्हि मेहदी रसम है आ परसू शादी है। आँय, अगर अहाँके शादी के दिन लड़का जाना तऽ की कहत? आँय? नहीं ये भौजी, अगर हम ओकरा ई बात सब जे कहबै कि 25 तारीख के हमर बियाह है तो ओकरा दिल पर की गुजरते, कनी सोचियो ना। अरे हमरा से दिलो जान से प्रेम करे छे भौजी। अगर अहाँ नहीं आए जाके कहबै जे हमरा 25 तारीख के शादी है, हम 26 के चलि जाएब, तो उ बिहान होके जब पता चलते ओहि लड़का के, ओहि लड़का के दिल पर की बीततै? आँय, दिमाग उमाग ठीक है अहाँ के ना? आँय? ये भौजी नहीं कहू ना ओकरा कोनो बात। अरे जहिया पता लग जेतै तहिया लगतै। अगर ओकरा कोनो बात कहबै बेचारा उ पहिले मरि जेतै गे। हम किछु नहि सुनै लए चाहै छी, अहाँके जे कहलियै ओतने काम करू। नहीं जान फोफी किया हमरा फोन केलकै, अचानक बजेलकै। फोन लगा रहल छी, फोनो नहीं उठा रहले हन। समझ नहीं। दीपक। ए फोफी, किया? भाभी छे। ओ अच्छा, ओ भाभी जी नमस्ते। नमस्ते। ए भाभी के लोग एलियन फोफी, की बात अचानक अचानक एकाएक फोन केलियौ और उहो भाभी के लोग एलियन, कोनो बात छै की? हाँ छै बात, अहाँ से कुछ कह के या हमरा। अरे कहै के की बात छै, कह के तो हमरा छलै हन भाभी जी, ओनाहितो भी हम अहाँ ओतऽ अबै छल, अबै वाला छलहुँ हन। पता या पंडित जी से हम दिन तक एलिए हन, कहलखिन हन जे अगला महीना में बहुत बढ़िया एगो लगन छै 25 तारीख के, और हम चाहे छियै ओ 25 तारीख के डेट में जे छै से अगर विवाह हेतै तऽ अति उत्तम रहतै। कोई जरूरत नहीं है अहाँ के दिन उन तक आबे के, ऐसियो हमर फोफी के 25 तारीख के शादी छै। 25 तारीख के शादी? हाँ। फोफी, ई भाभी की कह रहल ये? सही कह रहल है, तू कहै छै अगला महीना के, लेकिन हमर शादी तऽ यह महीना में, परसों मटकोर चरम दिन शादी, 24 के मटकोर 25 के बियाह। 24 के मटकोर और 25 के बियाह? ई की कह रहल छी? हाँ सही कहै छी। अरे हमरा से मोहब्बत क क और एहि तरह के बात, हमरा से वादा केने छलहुँ शादी बियाह के बारे में, और एकाएक मन केना बदलि गेलै? आखिर जरूर किछु बात भेल हेतै। की बात छै फोफी, की बात छै? सब दिन अपना सब एक दोसर के चाहलहुँ और तब जाकऽ अचानक इरादा किया बदलि लेलियै अहाँ, और 25 तारीख के दोसर से विवाह करे के इरादा केना भेलै? ई शादी के फैसला हमर ने हमर घर वाले के है। अरे घर वाला के पूछ कऽ अहाँ थोड़े प्यार केने छलियै, घर के आदमी के एनाहिते फैसला होइ छै, लेकिन अहाँके बतेबाक चाही कि अहाँ कोनो लड़का से प्यार करै छियै, मोहब्बत करै छियै। ऐसे कैसे कथी कह दी हम कि प्यार करै छियै? आँय? कैसे? अरे सबसे बड़का तो अपना दोनों के बीच के दीवार छै जात पात। अहाँ कोई और जाए तो हम कोई और जाए, अगर चाहकर भी। फोफी, हमरा पता यऽ कि हम अलग जाति के छी और अहाँ अलग जाति के, लेकिन अहाँके इहो पता हेबाक चाही कि बहुत प्यार करऽ वाला अंतरजातीय विवाह भी करै छै। आइ काल्हि के समय में जाति पाति के धारणा दऽ कऽ नहि होइ छै, नहि। लेकिन अहाँ जाति पाति अगर धरै छी तऽ अहाँके पहिले सोचबाक चाही। प्यार करे से पहिले अहाँ पूछलियै कि अहाँ कोन जाति के छी? हैं? मोहब्बत करे से पहिले सोचलियै कि कोन जाति के लड़का से मोहब्बत करे छी? देखो दीपक, देखू हमरा ननद के हो सकी नहीं छलै, उ तऽ नाबालिग छलै, ओकरा की पता कि कोन जाति से प्यार करे के, कथी करे के नहीं करे, एकरा कुछ नहीं पता छलै। अहाँ जे बुझे वाला छलियै तऽ हमरा ननद के समझैती ना, हमरा ननद के चढ़ा बढ़ा देलियै। हम सब अन्य जाति में बियाह नहीं करै छी, हमरा सबके कोई मान मर्यादा है, हमरा घर में गार्जियन है, ई नहीं से कोनो लड़का से प्यार कर लेतै केकरो से शादी कर देबै, ऐसन कहियो नहीं होय देबै। आ कभी अपना ननद के दोसर जाति से बियाह नहीं करबै। माफ करब हमरा, माफ करब। अरे बहुते हो गेलै, बहुते माफी मांग लेलियै, कहि देलियै ना। आ लिया, ई लिया कार्ड, 25 तारीख के शादी छै, ओहिमे खूब नीक नीक मर मिठाई जे मन होय से खायब, आराम से आके खा लेम, कहियो तऽ अपना घर में खैले पीले नहीं होय, आराम से चल जाए हमरा ननद के शादी देखे। चलू ये, चलू। फोफी, फोफी। भाभी, भाभी, एक मिनट। ये कोई बात बेर ना। बात कर दिए ना, ये भाभी। नहीं, बात करे के कुछ नहीं। देखो ना, तो कहै छै ये। तो के दियौ, तो कहै छै तो नहीं। रास्ता कटल जाइए अहाँ किछु नहीं बजै छी, रास्ता कटल जाइए अहाँ किछु नहीं बजै छी, दुल्हन में सजनी लाजवाब लगै छी, दुल्हन में सजनी लाजवाब लगै छी। आँय, रास्ता कटल जाइए अहाँ किछो नहि बजै छी, मुँह फुला के बैसल छी, किछु तऽ बाजू, कोनो दिक्कत यऽ की? आँय, आइ देखियौ आइ अपना दुनू गोटाके विवाह कते खुशी खुशी भेलै। आँय, विवाह सम्पन्न भेलै, अपना दुनू गोटा जा रहल छियै हमरा गाँव। आँय, आ तब अहाँ किछु नहि बाजै छी। कोन बात के दिक्कत या बाजू न। कोनो बात के दिक्कत नहीं है, बस कहलो कि हाँ। हमरा एगो फोन करवा के है। फोन करबा के या? जी। अरे तऽ कऽ सकै छी। अरे जरूरी एहन फोन छै तऽ बात कऽ सकै छी। ठीक छै। अरे कोनो बात रहे तऽ यहाँ हमरा बता सकै छी। राखू एकरा। हाँ रखने छी। बात करू। किनका से बात करवा के या? बस। हेलो। अरे कहलो कि हम शादी कऽ कऽ अपन सासुर जा रहल छी और एक आखिरी बार अहाँ से मिले ला चाहे छी कि ये भी हमरा से मिले ला। हम अखन चौरापट्टी वाला रास्ता में छी, अगर चाहे छी एक बेर हमर मुँह देखे ला तो अहाँ आबि जाउ और हमरा से मिल लिअ। आउ अहाँ, राखै छी हम। के छला, के छला फोन पर? सहेली एगो। सहेली छे? जी, बचपन के सहेली छे, ओकरे अच्छा। कहले एक बार मिले के या तोरा से। ओ त मिल सकै छी, मिल सकै छी। अरे कोई भी बात रहे त अहाँ हमरा बतायल करब ताकि आगा कोनो दिक्कत नहीं हुई। आ झूठ फंसा कर बाजबे त हमरो मन में दिक्कत हेतै, अहों के मन में हैत कि देखत हमरा सहेली से नहीं मिले दैया, फलना से नहीं मिले दैया, बात नहीं करे दैया। ताहि दुआरे खुल के बात करब। कनी आगे मोड़ के पास में गाड़ी रोकाओ ना। ओ मोड़वा के पास? हाँ। ड्राइवर मोड़ के पास कनी रोक देबे गाड़ी। 2 मिनट में आबि जाब हम। अच्छा जाओ। हे भगवान, होना के फोन करके कहलिए से अखन तक नहीं एले, कहाँ रह गेले? हाँ कहाँ रह गेले? केना जाऊ हम बिना मिलले ओकरा से, केना जाऊ? दीपक, दीपक। फोफी मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो ये दुआ है हमारी। हमरा साथ अहाँ बेवफाई केलहुँ, बेवफाई केलहुँ अहाँ। अहाँ वादा कऽ कऽ कि जिंदगी भरि अहाँके साथ निभायब, लेकिन लेकिन 2 पल में सब बात अहाँ बिसरि गेलहुँ और तुरंत फैसला बदलि कऽ दोसर बियाह कऽ लेलहुँ। अहाँ तऽ खुशी खुशी रातिमे अहाँके विवाह होइ छल, लेकिन पूरा राति हमर की भेल ई आत्मासँ पूछू। हमर राति भरि तड़पैत रहलहुँ, अहाँके पंडालके बाहर बैसल रहलहुँ, बस ई इंतजार में कि सिर्फ अहाँके एक झलक देखी, एक अहाँके झलक देखै लेल एहि सुबह तक के इंतजार केलहुँ कि कम से कम जाइतो जाइतो एक बेर तऽ अहाँ मिल कऽ जायब हमरासँ। लेकिन एते बड़का धोखेबाजी किया, किया धोखेबाजी? देखू, देखू दीपक, हम मानै छियै कि हमर गलती छै, बिचरा में अहाँके धोखा दऽ कऽ दोसर से शादी कर लेली, लेकिन की करती, हमहूँ तऽ मजबूर छली ना। कथी के मजबूरी? घर परिवार के मजबूरी हैत, अहाँके बाप में मना केने हैत, भाई भौजाई मना केलक, मानै छी, लेकिन लेकिन मोहब्बत करे से पहले की पूछने छलियै अपना बाप भाई से? हैं? मोहब्बत अहाँ दिल से केने छलियै, मोहब्बत जे इंसान से अहाँ केने छलियै ओहि इंसान के, ओहि इंसान के दिल से अहाँ पुछियौ कि ओकरा दिल पर की बीतल हेतै। जेकरा अहाँ सपना राति दिन देखेने छलियै हन, ओ सपना के की हेतै अहाँके कनिको नहि पता। पता छै मोहब्बत जाति पाति नहि देखै छै, मोहब्बत भेदभाव नहि देखै छै, मोहब्बत तऽ दिल से होइ छै। और दिल के साथ अहाँ हमर खेलबाड़ केलहुँ, हमर दिल के साथ अहाँ खेलबाड़ केलहुँ। हम तो बस इएह कहब कि एगो सुंदर सा लड़की देख कऽ अहूँ शादी ब्याह कऽ कऽ अपन घर बसाउ, अपन जिंदगी में आगे बढ़ू, आगे बढ़ू। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। किया ने, किया ने अहाँ ई बात कहब? आप पहले अहाँ ई बात कहने रहितौं जे ई 4 दिन के खातिर हम सिर्फ अहाँ से दिल लगा रहल छी, मोहब्बत कऽ रहल छी, बाद में हम विवाह कऽ लेब और जिंदगी भरि अहाँ हमरा याद में इंतजार करैत रहब। पहले ही अहाँ कहि दैतौं। अरे जब जाइते छी तऽ जाइसँ पहिले जहर दऽ कऽ जाउ, ताकि कम से कम तड़पी तऽ नहि, एक बेर खा कऽ मरि जायब। तड़पा तड़पा कऽ हमरा किया मारै छी? अरे जाइ छी तऽ जाउ सजनी ये खुश से, रहब ससुराल में। अरे जाइ छी तऽ जाओ सजनिए खुशे रहब ससुराल में। छोड़ि कऽ तऽ जाइ छी हमरा केहन बुरा हाल में। छोड़ि कऽ ये जाइ छी हमरा केहन बुरा हाल में। जाइ छी तऽ जाओ सजनिए खुश रहब ससुराल में। बेवफा एहि तरहसँ बीच रास्तामे छोड़ि कऽ जाइ जा रहल छी, जाउ, लेकिन अहाँ कहियो खुश नहि रहब। जेनाहिते हम तड़पैत रहब तेनाहिते अहूँ तड़पैत रहब। बात तऽ अहाँ सही कहलियै, सही कहलियै कि अहाँके यादमे हमहूँ सब दिन ओनाहिते तड़पबै, भले शादी दोसर के किया नहि केलियै, लेकिन प्यार अखनो हम अहीं से करै छी। यौ सर, सुति रहलियै की? हाँ ड्राइवर जी, एलखुन नहि हमर? अरे कहाँ अखन तक एलै हन। कहली कनि देखियौ ने कहाँ चलि गेल, नहि चलि गेल। आँय, एते टाइम लगतै तऽ बुझियौ कखन पहुँचबै। देख, कहलकै 2 मिनट में आबै छी। देखियौ। एते देर से बैसल छियै। बुझियौ अकेले अहाँके नहि जाय दैके चाही, जर जनाना है, नहि नवेली दुल्हन छै, आ अकेले अहाँ भेज देलियै। अच्छा अच्छा ड्राइवर जी, आबै छी। नहि बात बुझियौ, दिन समय खराब छै ने यौ। हाँ हाँ। किछु भऽ जेतै तऽ फेर देखै लेनी छी के देनी केम्हर पड़ि जायत। गेलखिन। देखियौ इधरे गेल छल। एम्हरे गेल छलखिन ने? हाँ जाउ। ठीक छै, देखै छियै कहाँ। दीपक, I love you. देखो, हमरा एते ताना नहीं मारू, एते ताना नहीं मारू। अरे अहाँ से दिल जान से मोहब्बत करे चलिए और करे छी और करैत रहब। हमरा खातिर तो अहीं हमर सब कुछ चलिए। अरे भले हमर शादी दोसर से भऽ गेलै, लेकिन अखनो प्यार हम अहीं से करे छी। I love you दीपक। अरे वाह वाह, बहुत सुंदर, बहुत बढ़िया, बहुत नीक काज कर रहल छी अहाँ। अहाँ तऽ हमरा कहलियै हम सहेली से मिलने आबै छी, एतऽ तऽ सहेला से मिल रहल छी। वाह। अरे वाह। अखनते से हमरा ठकै लगलो, अखनते से हमरा झूठ बाजे लगलो। देखो बात ओहन नहीं छे। अरे अभी तो रात में शादी के लिए अभी घरों तक नहीं गेलिए आ तभिए से झूठ पर झूठ, झूठ पर झूठ। देख दोस्त, आगे तो समय अभी बाकी छे। अरे एक जिनका जिंदगी नहीं छे। हम सच्चाई बताबै छी, शायद अहाँ के ई सच्चाई बताबै या नहीं बताबै, लेकिन हम बताबै छी। देखियो, जब इंसान कुमार रहै छै तऽ ओकर कोनो और जिंदगी रहै छै, कोनो और दुनिया रहै छै। ओहि समय में हर इंसान गलती करै छै, ओकरा पता नहि रहै छै कि एहि गलती के अंजाम बाद में जाकऽ की हेतै। लेकिन जब विवाह शादी होइ छै तऽ इंसान के अपन गलती के प्रायश्चित करै छै कि जे हम गलती केने छलहुँ ओकरा हम केना प्रायश्चित करू। हम और फोफी एक साथ पढ़लहुँ लिखलहुँ, हम दुनू दोस्त छलहुँ हन, लेकिन आब ओकर विवाह अहाँ साथ भऽ गेलै, ताहि दुआरे आब मनमे अहाँ कोनो तरहके द्वेष भाव नहि सोचू। बस सबटा हम बात सुनि लेलियै आ सबटा समझ गेलियै। जब ओ अहाँ से प्यार करै छल, अहाँ ओकरा से प्यार करै छलियै, तऽ किया नहि शादी कऽ लेलियै? देखियौ, आ जब शादी हमरा से केलकै तऽ फिर ई कोन रिलेशन जोड़ै लए चलि एलै फिर? देखियौ, शादी और प्यार दुनू दू दू तरफ होइ छै। आइ काल्हि के दुनिया में ओ इंसान बहुत खुश नसीब होइ छै जे जेकरा प्यार के बाद शादी नसीब होइ छै, लेकिन प्यार के तऽ पहिले अक्षर अधूरा छै, तऽ प्यार के केना पूरा हेतै? बस अहाँ से तऽ हम बाद में बात करब, सबसे पहिले एकरा से बात कर दिया। की की सोचलिए जे लड़का के अपन आँखि में धूला झोंकि झोंकि के झोंकि झोंकि के अनैते ही अपना आशिक के साथे नुका नुका के मिलिए? देखो, हमर एहन कोई इरादा नहीं है, कोनो इरादा नहीं। कोनो इरादा नहीं है? हाँ, ये जब हमरा से अखनते से धोखेबाजी करे लगलो, हैं? आगे तो जिंदगी अखन और बाकी छे, आगे की करब नहीं करब के देखलक हन? हैं? जब गांव समाज में आ ना करब तो हमर गांव समाज के लोग सब की कहत? अरे हम जानै छियै कि कुमार में हर लड़की के बॉयफ्रेंड रहै छै, ओकरा से प्यार मोहब्बत करै छै, लेकिन शादी विवाह के भेला के बाद सब कुछ बिसरे पड़ै छै आ ओकरा सासुर गेला के बाद ओकर सब कुछ ओकर पति होइ छै। हमहूँ सेहा कोशिश करबै कि सासुर में जाते हम ससुराल वाले बस के अपन करू। मानू। बस करू। अरे जे प्यार ऊ दऽ सकै छथुन ऊ प्यार हम शायद अहाँके नहि दऽ सकै छी, ताहि दुआरे अहाँ हुनके साथे रहू, हम चलै छी। देखू, सुनू सुनू, देखू, जे भी गलती भेलै ओहिके लेल हम माफी मांगै छी। हमरा खातिर अहाँ अपन जिंदगी बर्बाद नहि करू। हम नहि चाहै छी कि हमरा खातिर कोनो परिवार टूटै। अहाँ जेनाहिते धूमधामसँ विवाह एकरा साथे केलहुँ हन, तेनाहिते खुशी खुशी एकरा लऽ जइयौ। हमर की छै? अरे हम तऽ ओ बरसात छियै कि जे जे बिना मौसमके भेलियै आओर जकर पता भी नहि लगलै, लेकिन अहाँ दुनू मौसमके बरसात छी, ताहि दुआरे एकरा अपना लियौ। खबरदार, हम किन्नो नहि अपना सकै छियै हिनका, किन्नो नहि अपना सकै छै। अहाँके प्यार एकरा दिलमे बसल छै, ताहि दुआरे ई अहें ऊपर रहि सकैया, हमरा लग किन्नो नहि रहि सकैया, किन्नो नहि रहि सकैया। ताहि दुआरे अहाँके बात हम एकटा नहि सुनि सकै छी, नहि समझि सकै छी। हम चलै छी। देखियौ, अगर हमरासँ कोनो गलती हुए तऽ माफ करब। बस हम तऽ अहाँसँ सच्चा मोहब्बत केने छलहुँ आओर बस अहाँके एक झलक पाबै खातिर अहाँके हम बजेने छलहुँ, लेकिन लेकिन ओ अहाँके बीच सफरमे छोड़ि कऽ चलि गेला। लेकिन अखनो हम अपनाबैके लेल अहाँके तैयार छी। अगर अहाँ चाहब तऽ हमरा साथे रहि सकै छी। अखनो हम तैयार छी। अखनो अहाँके लेल कनिको प्रेम कम नहि भेलै। सहीमे? सहीमे फूफी, अखनो प्रेम कम नहि भेलै। अखन तक नहि एलै दुल्हा नहि ड्राइवर। दुल्हिन। ओ एलियै सरकार, बैठू बैठू। बड़ा बड़ा लेकिन विलम्ब कऽ देलियै यौ, की बात यौ? अहाँ अकेले छियै यौ? कनिया कहाँ गेल यौ अहाँके? अरे कोन कनिया के बात करै छै दोस्त? बुझियौ यौ, जे अहाँके साथ छल अखन। धूत तोरी के, की बात कहियो तोरा दोस्त। अरे खुशनसीब वाला ऊ होइ छै जेकरा साफ सुथरा कनिया मिलै छै आ जेकरा कुमारे से ट्रम चलैत होय। ओहि कनिया के लऽ के जाके की करतियै? अब आहें कहियो, ओहि लड़की के लऽ जाके हमरा की मिलती ते? जब ओ लड़की हमरा पर खुशे नहीं रहते हैं तो हम ओकरा लऽ जाके की करतियै? अहें सब कहियो। लेकिन आइ काल्हि के लड़की सब तेहन तेहन भऽ गेलै, कुमारि में प्यार मोहब्बत केलक केकरो साथे आ शादी केलक केकरो साथे। आ उएह बादमे जाके दिक्कत भेल, उएह बादमे जाके ओ रिश्ता रास्तामे बदलि गेल। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, कखनो शादी बियाह करब तऽ सोचि समझिके करब, देख सुनिके करब, पूरा पता लऽ कऽ करब कि आखिर लड़की सही छै कि गलत छै। आँय, कि लड़कीके कोनो लड़कासँ चक्रो चलै छै कि नहि चलै छै। एहि ई सब देख सुनिके करब तऽ साफ सुथरा रिश्ता रहत, आ नहि तऽ उएह रिश्ता रास्तामे बदलि जायत। लड़ाइ झगड़ा बेरी बेरी हैत, घरवलाके छोड़ छोड़ि देत सुतल, अपने फुसुर फुसुर कोठापर बात करत, ओहि दोगमे बात करत आ उएह बादमे जाके मारि पीट हैत, केस मोकदमा हैत, केस फौजदारी हैत। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केने जा रहल छलहुँ। ताहि दुआरे लड़कियो सबके कहै छी, एगो नैया पर प्यार राखब, दूगो नैया पर प्यार राखब तऽ ओ रिश्ता कखनो एक जगह नहीं रहै छै।